कोठुका के रहन दो एकदम से कोठिया बाने तक हां कोई नीक नीक चीज नहीं खाए दैया हमरा घर में। अरे भौजी, हम देखल नहीं चाहे छी अहाँ। हम कोन गलती कर देलिए? देखे ले चाहे छियै, देखे ले चाहे छियै। कोई चीज नीक नीक जितना घर में जे रखै छी त जिन्नी से तीन सौ बारह पैसा लेकर अबैया खा जाइया का कोई फुटवा नहीं त एना तऽ दोसरो आदमी नहि। एगो रोहन के दब काया मनवा हमर जरि गेल, काया मनवा एकदम से जरि गेल घर में जइया से। हां, लगन रे तब नाश्ता मांगे छल रोज रोज के हम प्यार रोज रोज के, रोज रोज, रोज रोज के। गोर हाथ तोड़ देबी, गोर हाथ तोड़ देबी, गोर हाथ तोड़ देबी। रोहन के दो एगो। जा जा, की भेलै ये? अथी की भेलै? कैला लड़ाइ? कथी कहब अहाँके भाई, हमरा माय के देह तोड़ देलक। जा, कैला मारलक रे? ए सब रे, कैला मारै छी रे? रे, तोरा से बड़ हो कि छोट हो? भैया, हमरा कुछो गलती नहीं। बिन गलती के काने की भेल ये? की भेल? हमरा पहिने पहिने मारलक, पहिने रखल के छीन के अरे? रख लिए। ए, मारली हन रे? नहीं, गोर लगे छै भैया, हम कुछ नहीं करिया। ए, हाथे रे रे काने रे। आय, की बात है? किया मारली हन? ई नाश्ता खाइ छली तऽ छीन के फेंक देलक आ मारे लगलक हमरा। ई मजा तोहर? आय, ई मजा रे? नाश्ता फेंक देली तू? आय, खाय वाला चीज के तू फेंक देली? आ तू के चीज मारे वाला रे? के चीज मारे छौ? के चीज मारे वाला रे? खाइयो ला दे। ये भौजी, एना नहीं करो, ये झूठो गई। ए, सही सही बाजू तो, की भेलै आगे ये? हम ऐसे बैठ के खाइ छलियै, हमरा तऽ एकदम मजा जे तू खैबी आ यहाँ लेली मारे लगलक हमरा। रे शर्मा, नहीं भैया, हम प्यार पकड़े छै, हम कुछ पाँव नहीं। पकड़े छै, पाँव पकड़े छै रे साला? अति करम कऽ के पाँव पकड़े छै लच वाला। जो यहाँ से, जो यहाँ हमरा से। तऽ माय जाके मानै छियै। नया जाके मानै छी जे तो कोनो गलती करलियन तब ने तो अथी भेलै रे। आय, तोरा खाइए के चलो तो मांग के खेती रहा, छीन के खेती, हमरा मार के खेती रहा रे? हम चिन्ह नहीं केलम काली। बड़ भऽ जाइ हो। मुका हमरा मारलक खूब। बुझली तऽ बड़ भऽ जाइ हो के मार की लागी लगतो से ओकरा ऊपर हाथ उठेली चला पाप तो चढ़तो। जो यहाँ से। बुझे तो एते माँ का नाश्ता हम मंगबै छलियै से नाश्ता सबके जियान करबा देलकै। जो जो जो। भौजी, आगे नीक नहीं है, झूठो दोसरा बोला अथी करै छियै। जो कर, जो जो, बथानी करैया जो नहीं है, खाना भेजवा दे। चलू। अरे, कैला कानै छी? कैला कानै छी? अरे, धिया पुता छलै, अगर छीने लेलकै तऽ की भऽ गेलै? मार धोने के मारलक हमरा। बुझियौ, अहाँ कुछ करने होबै ताहि दुआरे हम अहाँके कुछो नहि मारलक। कैलियै, बैठ के खाइ छली तै लगी हमरा मारलक। हँ, ओकरा सिंग फूटल छलै जे ओकरा अहाँके मारलक। चलू, धिया पुता से मुँह लगे रहैत रहै छी। चलू। माल के सानी लगा देलिए है, कुट्टी पानी कऽ के। ताहिके बाद कोना कोना कथी मुँह ताकै छै? कोना भरि दिन के तऽ हम यहाँ पर बन्हाले रहै छी। गोबर करची करऽ तऽ घास भूसा के कुट्टी काटऽ तऽ माल के सानी लगाबऽ, भूसा लाबऽ। आब हम कते की करब? एगो छौड़ा जे छै से ओतऽ घर में रहै छै तऽ कनिया के लऽ के पड़ल, कनिया लऽ के पड़ल रहै छै। एक कथी लए एक बथानी पर जा जा। की भेलै रे? की भेलै? कथी लए कटीमा कान देले रे? कोन कुट्टा? की भेलै? भौजी, भैया मारलक। आय, भौजी भैया मारलक? केतना के कथी लए रे? नाश्ता मांगे गेलै तऽ उठा के पसारि देलकै। नाश्ता मांगे? कथी के छलै नाश्ता जे उठा के बजा देलको? भुज्जा रे, उ कनि केला रे, उएह मांगि लेलियै ने तऽ कान पकड़ि उठा के बजार देलकै। ओकरा एते मजा भऽ गेलै, तू नाश्ता मांगे तऽ तोरा उठा के बजा देलको? हाँ। माने उ छौड़वा तोरा मारलको हन ना? आ भैया एलै तऽ की कहै छै, जबरदस्ती खाना मांगे ले रहा। तऽ तू नहीं कान, चुप रह, खाना खा, चुप रह। तू देख भाई, माने ओकरा बियाह को के आन देले तऽ उ बहू के लऽ के तार ऊपर करै छै खाना। माने एगो छोटका छै, ओकरा मार के फेंक देतै? आँय, एते करे हिम्मत भऽ गेलै हन? गे ना ने दोसरो आदमी ने करते तऽ अपना बाल बच्चा के जेना कर रहल ओ भाई को, अपना भाई के। रे, तऽ ओकरा पावर भऽ गेलै, बुझलिही ना? तऽ ओकर पावर निकालि जेतै। आइ ने काल्हि ओकरा हम निकालि देबो, घर से निकालबो। उ की बुझि लेलकै हरे? कथी बुझलकै? देर देलत मारलक। एते हिम्मत भेल जे उ एतेक मार मारलक हँ? गोर छोटका तरीका से मारलक हँ? कथी गुना आ भैया आयलो तऽ की कहै छै ओकरा हमरा मारलक के ई दू पाइ तू मारने छली हमरा हाथो ने लगेलियै भाभी के ओकरा तऽ कोरी फूट जेतै रे ओइ मौगी के झूठे जे बोल छै गुनाठी धऽ लेतै आ मार खिएतै ते चल तऽ पहिले चल उठ चल पहिले ओकरा खा फुटबा ना खैलक आ ना खाय देलक नि भगिया जुअन ढाहा नहीं त ओकर फुटबा की केलक आ पूरा के नुकसान कऽ के धऽ देलक। बाप रे, एते चिकन चिकन ए कथी कहै छै लिट्टी आ लाल चलिया का खाय लागे से ओकर फुटबा कहाँ से लेलक देखता ई झरुआ से के ने के लगै का आत्मा में जे जाय त हमर आत्मा जुड़ा जाय त ई कर फुटबा के चक्कर में पूरा जियान भे गेल हमर जुअन ढाहा मोटा आ जाय खाइते खाइते। ई देखता मिठाई एते सुंदर सुंदर मिठाई सबके पूर फुटबा नहीं त मन त करे कि पूरी पकड़ के झाड़ुए झाड़ुए त मारबे त ओकरा झाड़े झाड़े झाड़ आ बुझा के टीम चलि गेलै अगना में तेनाहिते कथी ले एकरा मारला से पहिले कह। एक पर फुटबा हम धन जे छलियै अथी खाय लागी नाश्ता उठा के लिए लका बेसरमा बेला गे भाई अपना दल हमरा। अहाँ जाउ ने पहिले कह नहीं एकरा बाप के हिनका बाप के लागल है। आत्मा जला दे हम हिनका आत्मा जला ई दी। तऽ डरिया आई है के। बाप रे देख तऽ कते महंग सामान आयल ये। हमर भतार कमा के लाबे तऽ नहीं खाए। मन तऽ लगल मुड़ी के साँप मुँह देखी गे मैं देखी देखी मटकी वाला नहीं तऽ जेना दोसर के मारे चुनाइ तऽ अहाँके बाल बच्चा के मारत कोइ। बाबा तऽ बैठ गेलै तऽ हुआं पर बनिया तऽ देह झाड़ू बनाय मारती कोर फुटबा नहीं तऽ मारलियै रे ना भैया करके मारले भैयो मारलको हमरा। पूरा जियान का कई कोर फुटबा जुआन ढाहा धऽ देलक कमाय ला ते रुपया होय है ने छिछियै नि कारण धले है। जितने पढ़ाई लिखाई में पैसा तो जितने तोरा खाऊ ला देबी। तोरे बाप वाला पढ़ाई लिखाई करै छै तोरे कमे। हमर जब बस चलतै त नून और रोटी नहीं जुड़े देबै हम रोटी पर। अच्छा सही बात है तो चला तो तोरा बेटा के दशा कर तो तोरा भाई के दशा होतो। खबरदार जाबी से कुछ बोलती ना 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 ये सार दिन पे करके हां ये हाथी नहीं आया हमरा घर में के अगे नहीं लड़ ए हाथी से नहीं लड़ हाथी से। बाप रे हाथ सही देखी ना। नाले में तो एक फिर करके फेंक देबो ओइमे छोड़ देबो अभी हमरा खानदान लेके त हिनका खानदान में कोई नहीं रहतै। अगे नहीं लड़ ये ना क्या करे देखे तू फोन मार के देखे रे बैठारी में का है ते के खेला करी खानदान खून बह निकाल के भक्ति भक्ति निकाल के भक्ति भक्ति ना निकाल के भक्ति। अगे नीक नहीं है। निकाल थी घर से त हिनको रे इनकर ठाव ठाव पटा कह देलिन केकरा हिम्मत है जे हमरा हाथ लगा लेतै कह देथिन केकरो बोला के लियथिन केकरा में हिम्मत है जे हमरा देख लेतै कुछो कह के कमाई में ना हटबो खाई में कथी कहे खाई में ना हटबो कमाई में नहीं सकबो कर फुटबा नहीं त ले एगो कोनो चीज नहीं छोड़े को फुटबा। गे देह हाथ दर्द करे छै। अगे एहन तऽ कोसाइयो भोजा नहि छै कतऽ ककरो। जाइ छथिन कतऽ विदा भेलखिन हँ दुनू आ काने किया छनि बौआ? आब आब होतै तबे सोतै तब। हँ कह की भेलै? हँ के पुतहु? भौजी मारलक ए यै, टोल में सब कहै छै जे मंगरुआ बेटा एहन कोनो बेटा नहि छै घर बनलकै दुआरि बनलकै जमीन लेलकै जता लेलकै आ कहै छथिन हमर बेटा कै दुनू से अब पहिले मरल का दूजा पोती के केहन नाम लै छी मार मारलक। आ केहन बेटा के नाम लै छी ओहरे बेटा जे बेटा सापूत न रहे अच्छा, बेटा चुप, भेलै चुप, कानू नहि छै। आ दुनू प्राणी मिल के मारलक आ जब बथानी पर से एलियै घर त मोगियो हमरा दुनू माय के मार के गिरा देलक तऽ मंगरुआ कहै छथिन? हम की कहिए मंगरवा के? आय हम मगर कथी ये करू? तो ओकरे साथ से ये ओकरा मारलक तऽ मंगरुआ ने मारलक है। आय अखन छोरा नहि छलै अंगना में बुझलियै, आ तब चोर चोरी के मारे ओकरो मारि के भगा तऽ देलक। कतऽ विदा भेलथि? हँ, लोक देखतनि तऽ हँसतनि। अंगना जाउ। बथानी पर जाइ छी, कतऽ जायब? हँ। बथानी पर जाइ छी कर बुझली। एक तऽ हमरा मन अथी भऽ गेला, बड्ड मारि हमरो मारलक। हमहूँ विदा भेल छलियै दोकान दिस, विदा भेल छलियै कनि से आलू सब नहि छै से आनै लए जाइ। कनिया ओहन महल बना देलकै आ कहै छै महल बनेलकै तऽ हमरा लए बनेलकै, अपना लए बनेलकै, आ हमरा कहै छै तोहर बाप के छै, तोहर दादा के छै, ओकरो से। तऽ किया हिनकर सएह के नहि छियै, ओकरा सएह के छियै जे काल्हि एलैया तकर, आ हिनकर नहि छियै? हमरा कहै छै नूनो रोटी लए तरसा देबो, तऽ हम की करब? आँय अहाँ सब ने कहबै केना की करबै से, आब हमरा केना रखै? हमरा तऽ मंगरुआ बौआ भेट हेतै तऽ हम कहबै। हँ, से तऽ अहाँ कहबै, अहाँके बात बतियाइ। हँ, जाइ छी। है जे है ओकरा जे सिखेबै काम पर तऽ सरबा के मन दिल नहीं लगतै, मन दिल नहीं लगे। जा की भेल भौजी? जा जा कोन काज की बात भौजी कहू ना, कोनो काम है तऽ कहू ना। काज अछि तें ने। फुर्सत नहीं है हमरा पास काज उज के। जो काज अछि तें ने कहै छी। भौजी कोनो काज है तऽ हमरा बिहाने बतायब, अभी हम फुर्सत में नहीं छी, हम यौ, चलै बड़ छी। जरूरी काज यऽ तें कहै छी। अरे सुनू। अहाँ से जरूरी तऽ हमरा है, अहाँके कोनो काज है तऽ अहाँ काल्हि से करबै। जरूरी काज हमरा यऽ तें कहै छी। उर बा, बोलू कोन काज है, कोन काज है बताउ। सुनू। की? कहितहुँ तऽ नहि। हाँ हाँ। हमरा कोन जरूरी यऽ दोसर के घर के अथी जा। करे के, तैयो कहै छी। दोसर के घर के की कहै चाहै छी कहू ना। अहाँके खोलि के। माय हाँ आ भाय हाँ। अहाँके कनिया बड मारि मरल कहिया। बुझियौ हे केहन बात बजै छी ये। हम कहै अरे छी ओ ने हमर जा कऽ अपन भाय। देखियौ ग माय के। अरे ओ तऽ अखन मरलकै छल हमर भाय के। यौ हम माय छौड़ा के मतलब मारलक। माय के नहि मारतै, केना मारतै? हम कहै छी छौड़ा बदमाशी केलकै हमरा कनिया के साथे, झगड़ा लड़ाई केलकै तऽ हमर कनिया मारि बैठलै एक आदमी। बथानी मे बैस कऽ कानै छै, बुझियौ। अहाँ कहै छी जे नहि एहन मारल। बात अहाँ करै जा कऽ छियै। देखियौ ग घर। हमर माय काने है? हँ। है। हम कहै छी ने जा कऽ देखियौ ग, नहि विश्वास होइए हमरा बात बुझलियै, जब एहन बात है तऽ देखै छियै माय अगर हँ, जा कऽ काने होतै। देखियौ। खैर कोई बात नहीं, हम देखे आबै छियै हँ, जा। बथानी पे। ठीक है जाओ। बचपन से बाप माय नहीं मारे के, तेर माय भैया भौजी माय माय गे, जा जा, ए की भेलो गे, कैला काने बुझी? हमरा नहि देखत, हमरा आगू देखत। ए की बात भेलो, कैला तू नुकानि रहल छी? तू हमें काने से तोरा की जा, तू जाना अपना तोर कर। कैले छिचाओन ओकरा देखने देखने किया हमरा निकालि रहल चल छी? छिछाओने भऽ गेलै रे ओकरा सनके। ओ कथी नहि केलको, ओ भोरे भोरे गेलै हन हमरा कनिया के साथे मारा पीटी कऽ लेल घर। झूठ बात तू बोलै छै, बुझलक हम कि झूठ नहि? बात तू झूठ बोलिए? बोलै छै। हम झूठ बात सारा बोलबै? सारी झूठ बोलै आँय? छै। कथी सारा सारी तू जल्दी तऽ ओकरा कहै छी, हम गेल तऽ हमरा कहै माइयो छी, के हम मारने की के केलियौ? उठा बाजार हम देलके। की केलियौ जे हमरा मारल कहै तोरा छी? तू मारल वएह कहै? के लोक के धरिया। है, तोरा एहन वएह बात की जलमेल कहै छै? छला। मतलब आब तू कहै करै छै। छियौ। बो बात पे तू तो तो आरो अथी भेल छ। नीक बात कहै बैग छियौ। उठा के बाजार देलके, हमरा कुछ लात लाग मारलक। कथी केलियै छै तोरा गाँव के रे? कहली? जे हमरा घर से भगेल कह मारि पीट के, हमर बाप के घर ना, हमर सिया के घर ना, जे हमरा कहलको तोहर बाप के घर लगा लो, निकाल हमरा घर से। केहन बात तू कर छी तो हम करै छियै जो तो नहीं कहलके कि तोरा बाप के घर छियो? आँय? उल्टा ले हमरा मारलक, हमरा गरिएलक। अरे कथी छियै रे? हमरा जे तोरा जलमेल छल के उ जलमेल को छल से पहिले कह ना तू। तोर बाप अखनी नहीं देखै हो, लेकिन आगू दिन हमरा देखता, तू देखबे। जब एहन बात तू हमरा पहिले कहने रहता रहा। कथी पहिले तोरा कहब? तू ना बुझै छली। तोरा तऽ कहैत या तू तऽ हमरे मारैत रह। ई जे गेलो छल त नाश्ता नाश्ता ले। कोनो बात के खोल के डिक्लियर कहबी तब ना हम समझबे बुझबे। कुछ नहीं भेलो, नाश्ता रखले छलो बौ, आ ई गेलो नाश्ता मांगे ला, बुझली कि नहीं? यहाँ नाश्ता लो के खाए ला बैठले के कहां से पहिले गर्दन पकड़ के उठा के बाजार देलके। पकड़ के देलका, ऊपर से तोहा मारली एली त ना। आ ऊपर से फंसा देलके कि अरे की हमरा तऽ मारलक। कहलकै कि अहाँके भाय हमरा तऽ सब झूठ बात हो, सब फॉल्स बात हो। जब एहन बात है मैं तऽ चल हमरा साथे, आइए ओकरा हम बताबै छियै। कहाँ जायब? छठी रात के दूध नहि ओकरा हम बोकरबा देलियै तऽ हमरो नाम नहि मंगरुआ। चल तू हमरा साथे। घर से निकल के बाहर कहाँ जेबै? चल हमरा साथे आ देखबै ओकरा सामने कि की करे हो तोरा साथे। तू चल, जब एहन बात है ना तू चल हमरा साथे। तू दुनू आगे जाइए, हम पीछे के नुका के देखबो तोरा, आखिर तोरा दुनू के साथे की करे हो ओकरा। ठीक। चल चल ठीक। चल आइए ओकरा हम पता करै छी। चल, जब एहन बात है। करफुटवा करफुटबी भरि दिन बोलबैते बोलबैते भोरे से 2 बेर लड़ि लेलकै हमरा से। कहाँ से छुछियैया आबै है आ ई करफुटवा जे छौड़ा है जोन रहा से अबै छै आ जे चीज घरमे रखने छै से सब खा जाइ छै। एना तऽ हम सुखा टटा कऽ मरि जायब। आँय, ई करफुटवा करफुटबी के चक्करमे तऽ हम पेरा गेल छी धऽ के एकदम से। कहाँ से चलि आबै छी? कहाँ की मोर मोर त छी? हां, देखी बा, देखी। ढेर फकरा चलै है अंगना। में जखन निकल जाइ छै कि बस जे मन से खाय ए, पर चुप ना ना ई फेर छिछियाइनी वाली मारतो। बुढ़िया के त कहूँ गुज्जर नहीं होय है त छिछिया छिछिया चलि अबै अंगना में आ आ चुपू ना आबो चुपू ना। निकलू यहाँ से, फिर अंदर आके छिछियाई। देखी देखी। घर द्वार में नहीं आ। घर द्वार में आए। घर बाप के घर है। निकलू। ए हमरा माय किलो मारे से। वाह बढ़िया काम करै छी, वाह बहुत नीक। अरे सही में कहलकै कि औरत के क्रिया चरित्र देबो नहि जाने। आइ देखो लेली अहाँके, अहाँके एते सुन्दर सोचै छलियै, एते बढ़िया समझै छलियै, आ से कोनो अहाँ दिन में औरत निकलू है आँय? देखो बहुत अच्छा है देखो। माय के एना भगाबै छलियै, छी भाग केहन भाग छी मारै अहाँ? छलियै माय के, कहै छलियै नीचा चलू ढील हेर दै छी। हाँ, तखन जी। हमर भाय कहलकै तऽ हम नहि ओकरा पास में विश्वास कलियै। अखन तऽ अहाँके हम आँखि से देखलियौ कि हमर माय के हमर भाय के भगाबै छलियै। कोनो अहाँके दादा के लिखायला कि बाप के लिखायला? अरे घर से ई नहि बल्कि आब अहाँ जेबै, निकलू यहाँ से। की अहाँ बुझै छियै? नहीं भगवान की ने बुझै भौजी छियै? गो। कथी बुझै छियै? अब हम कहाँ जेबै यहाँ से? कहाँ जेबै? जाओ अपन बाप लग, जाओ अपना बाप लग, दादा लग। ई घर में आब बल्कि अहाँ नहि बल्कि हमर माय भाय रहतै, अहाँ नहि रहबै। अरे अब हम अहाँके कते कहाँ सुन्दर जाउ कते यहाँ पर बढ़िया से? मानै छलहुँ कि अहाँ घर के परवरिश करबै, लेकिन अहाँ की परवरिश करबै? अहाँ तऽ घर बिलटाबै के छलियै, एक भाय के अलग अलग करबाबै चाहै छलियै, एक बेटा के माय से जुदा करबै चाहै छी। अहाँके एको रत्ती लाज शरम नहि लगैया? अहाँ औरत छी कि अथी छी, हैवान छी अहाँ? देखियौ ने, हम अपना सुख में आके ना हम सबके सुख बिसरि गेल कोन सुख आ छलियै। कोन अथी बिसरि गेली? छी, हम अपना अहाँ खाय के एहन बारे में तऽ सोचलियै, एहन होबक हिनकरा चाही। सबके छोड़ि खाय के दो बारे ना, में। अहाँके की भए गेल? मरि जाइ चाही बौआ। भैया, गलती एकर जल्दी कपड़ा माफ तऽ कर सब दे। सैत गेला, भगा एहन मौरी के। ना, छोड़ि नहीं दो रखे ना। के नहीं बौआ, बहुत नहीं मानो। भेलै। रे तोरा आर के बात पे हम नहीं विश्वास करिए, लेकिन आइ तऽ खुद आँखि से देख लेलिए एकर चलित्र। स्वाइत हमरा उ कहै आँय फलना वाली भौजी हमरा स्वाइत कहलकै कि अहाँके भौजाइ घरवाली एहन करे है ओहन करे है, लेकिन तैयो नहि ओकर बात से हम पतिएलिए। आइ नहि देखती रहा तब की करती माय रहा? गे, हमरा माफ कर। अरे माफी लायक अहाँ नहि छी, माफी अहाँ मांगै छी। खड़ा होबू अहाँ, जाउ यहाँ से। हमरा मट्टी में मिला देलियै। बौआ कपड़ा लत्ता एकर सब ला। नहीं जाउ निकलू। भगवान ने की करबै, एक एक गलती भगवान हो माफ करे। नहीं बौआ, एहन एहन के माफी नहीं मिले, सजा मिले के एकरा चाही। के सबके थोड़ी हमरा मन माफ कर रहै दिअ छै। ना। अरे हटू, माफी अहाँ के मांगे तऽ हमर माय से मांगू माफी, जे माय दाखिल अहाँ के से है ओकरा से माय, अथी हमरा करै छी। माफ कर दू ना। हमरा तऽ सब कुछ काटि देलक। अरे भैया माफ कर दे, भैया माफ कर दे। आब हम ककरो संगे कुछो नहीं, ककरो अब अहाँ जेना हम जे खेबै ना से हम माइयो के खेबै, हम अपना देवरो के खेबै। अरे पहले अहाँ ई सोचने रहती रहा तऽ शायद स्वाद ई दिन नहीं देखे पड़ते रहा। माय घर में बैठल रहै।